देखियौ अखन तक झाड़ूए बहारू लगा रहल छियै। अहाँ खा लेली ना? हाँ, हम तऽ खा लेलियै। कहली कि जाइ छी काम पर। हाँ, जिंदगी भर कमाएब लेकिन भोग नहीं हैत। फेर देखी हर हमेशा तोरा खाली शब्दे बात सुझाई देते रही हो। आ शब्द नहीं आ ये बाबू कमाई छथिन, अहाँ कमाई छी, माय एते भर गाँव लगानी लगबै छथिन आ घर पर घर नहीं, लाज नहीं लगैया? हमरा नहिरा चुपचाप पहुंचा दिया। एहिमे लाज के कोन बात है? लाज के की हाँ? बात नहीं छी? हाँ? लाज के कोन बात है कर? लोक घर कहै छै है जे तऽ बुझाइ केहनो- सब प्राणी कमाइ छै तऽ किदोनी बैस के चटबे करै छै, मीट अरे भात खाइ छै, टुटलो चटै छै। मरैया है तऽ घर है ना। हाँ, घर है। रहै के लेल जगह है ना। कतौ जेबै देश दुनिया घुरि के एबै तऽ फेर इहे घर में रहबै। आ तऽ अहीं रहू, अहाँके माय रहतन, अहाँके बाबू रहतन। एते कमाइ छी आ तैयो अहाँके खलसैया घुसल रहैया। जा, जा, पाइ जा। दबा दबा के रखै छी, ककरा लए रखै छी? कनिया। हाँ? देखी। जिंदगी में सुख विलास नहीं चाहै छी। कनिया, हाँ? ई की बाजि रहल छी? की की बाजि रहल अहाँ छी? हर समय ई हट घर जखने कोनो काम करे ला निकलबै शुभ काम में तऽ अशुभ नहि मिलै। अखनो तऽ हिनका गदे में से में आयल होथिन। एते मुद्रा हिनका बटुआ में जरूर होतै, लेकिन ई नहीं सुझै छै। हमरो ये अफसोस कनिया, होइया। एक पैसा में हेतै, हेतै ने धीरे धीरे तऽ हेतै ने एक घर। पैसा में। आँय? की भेलै? केना एते दिन हमर माय जे रहलै आ बूढ़ भऽ गेलै, गुजर कटलकै कि इहे झोपड़ी में ना? अहाँके घर में गुजर सब कटलकै मक्खी ना? चूसिया। आ तू कथी, तू कथी सब छी? बड़ मक्खी कथी छी चूसिया। हे? हम नहीं हाँ? जान छी, हम घर के नहीं छी। कथी हमरा लए जे छै से घर के झगड़ा करै जाइ छै? कोठा के घर झगड़ा कथी करे? मार खा के खाली चल रहैत रहे। जो खाना खैले? हाँ, खाना खैली, काम जो पर जाइ काम छी। पर जो, काम पर जो। कमा के काम पर लेवा जो, काम पर। खटिया खन के गारब घर में खैला में। काम पर जब जाए लगे त नहीं आना। मार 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 मार। रुकू रुकू है बात करै छी। रे हट घारी खाली अथी करत रहते। खटर खटर झोपड़ी घर में नहीं रहते, महल एकरा बना दियो, कोठा महल देखी। की भेलै, की भेलै? हमरा बाप है से एते तिलक दहेज भी ले लेलक आ घर पर घर भी। कनिया, जतनी कमाई रहै छै ओतनी में जे छै से हाँ, गुजारा जतनी। काटऽ पड़ै छै। कहै छै जतनी गो चादर रहै छै ओतनी ने 10 लाख टांग। बात की छै हमरा कहू ने, बात की छै? बौआ एकरा जाइ पक्का के घर चाही, कोई हम घर में नहीं रहब, नहिरा भागि जाए। हाँ, हमरा नैरा पहुंचा देत। एते बारिश होइ छै, बारिश होइ छै तऽ भर भर राते हम बैसल रहै छी। भर नैहरा के कोठा छो पर कै दिन? हे। आँय? नैहरा भर के दिन, भर दिन हम खटल रहै छी आ तब रात में बारिश होइ छै तऽ भर भर राते बैसल रहै छी। हम आदमी नहि छी? हाँ, हम मनुख नहि छी? दिक्कत हमरा सबके नहि छै। हैं हे, घर बनेबै आ घर तेहन बनेबै ना जे देख के गौआ जे छै ना जरऽ लगतै। हाँ, हाँ। मर जाइ हथिन तऽ पछुआरा खटन घी। हे, कहलियै ने 2-4 साल चुप, रुकऽ, बना कनिया, देबै। जखन हैं? हेतै ना, कमाइ हम भऽ नहि जेतै, चाही। अहाँ अखन नहि करू। पाइ जे छै से नैहरा के आशा किछु केना? आदमी के देने छियै ब्याज पर। तू ओमे तोमे कथी लगबै छी? तोरा भी की घर में नहीं रहबी? नाम नहीं राजा बना तऽ पक्का के घर बना। जा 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 रे। मार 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 मार। देख देख। अरे बोरिया बिस्तर दे। छोड़ा। निकल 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 एकरा घर से। मार। कतऽ जाइ छै रे? कतऽ जाता जाइ छै जेतै। कनिया? नैहरा जेबै हर में लोक नहीं नहीं, आई दोसर के घर देख के शौक लगे आ परसू जे दोसर के से देख के शौक लगते, कहते दोसर से हम कर तो कह दी है। ए नो कहि बेलिए। कह दिए, सब शौक पूरा कह दी। तऽ कहि रहल हमर बेटा आँय? आई दोसर के से कोठा दोसर के देख के साधन के शौक सब देखाउस करू आ खाय पिए के घर दुआर के हाँ। दोसर के लोक अरे देखाउस घर लऽ कऽ चटबा की आँय, सुख रुपैआ नहीं रहतै ना, करतै, सुख हाँ, नहीं तऽ करतै। रुपैआ वाला कहेबै। एक काम करू, एक काम मरतै तऽ करू। रुपैआ लऽ जेतै, कनिया, तकिया एक मे एक काम सुनू, अपना बाप के कहियो तत्काल जे छै से कम से कम एकोटा रूम बना देतै। ए, आ ओहिके कर्जा बाद खेले हमरा बाप के, बाप रे, मरबा पर ते उठा पटक खेले उ दिन हम बिसरब वाला छी? चीरा पर चलि जाब तैये हम बिसरब जे हमरा बाप के तू कर्जा उठबा के तब पाइ जे बाकी रहू से लऽ के आयल छै। कहै छै ना हमरा बाबू पक्का तकरा के जाय घर दह, चाही। जाय दही, जेतै तऽ पक्का जाय के घर चाही तऽ चाही, नहि तऽ जेतै तऽ जाय दह एकरा, छोड़ा हमरा। बाप रे, जखन आबै घर बना दिया, घर बना दिया, घर बना देबै, रुपैआ रहबे नहि करतै। नहि जाना लगानी लगाइए बुढ़िया। हाँ तऽ लगेबै नहि। एने सुन, एने सुन, हल्ला जे करै छै ठीके ने कहियै। अपना दुनू प्राणी जेना तेना गुजारा काटि लेलियै घरमे, लेकिन आब बेटी पुतोह एलै, एकटा घर बनेनाइ जरूरी छै। कर्जो महाजन ए मुखी तू एके एके दिलमे गई ब्याज पर लगेने छै पैसा, घर वाला के कथी हेतै? आँय, 5 रुपैआ 10 रुपैआ ब्याज पर पाइ दै छै लोकके। आँय, रुपैआ रहतै ना तोरे तोरे के देखै छै जे ब्याज पर पैसा छै? घर तऽ 10 गो देखै छै ई ए मर्दवा मौगी के बढ़ावा नहि दे, दऽ के कुटिए देबौ तोरा हम। करैत रहो, फरियाबैत रहो। फरियाबैत रहो। टुनकी जब पुतहु चलि जायत ने घर से तब रहबे ठाठबैत रहो। दोसर बियाह करबै बेटा। हाँ, दोसर सब बियाह कोइ करबै। बेटी वाला जे छै से रखल छै, नहि दोसर रखल। बियाह कऽ दै छथिन। देखै छियै जाकऽ की भेलै। सुनऽ सुनऽ, तू हिनके खोजै छलियन, बुझलखिन आ मुँह चोरा कऽ जाइ छथिन। अरे बुझलखिन काज ने? से काज से जाइ छलहुँ कनि। काज से जाइ छलहुँ। की याद नहि छनि? या तऽ अहाँके पाइ रखने छियै। तऽ पाइ रखने छथिन आँय? तऽ कहिया देथिन से कहत पहिले। रोज रोज खोजबै तहन पैसा लऽ कऽ देथिन? या आँय? ई देखियौ रास्ता पेड़ आ सबसे पहिले तऽ काली बिल्ली से रास्ता काटि देलियै। अच्छा, हम हम काली कतौ बिल्ली काज- जकाँ रास्ता, ई कुत्ता जकाँ रास्ता नहि काटि देलनि, करिकबा कुत्ता आँय? जकाँ। हम सीधे जाइ आँय? छलियै। सीधे में जाइ छलियै काली बिल्ली जकाँ रास्ता काटि रास्ता काटि देलकै हैं? उल्टे, पाइ- रास्ता पाइ- काटि देलकै। उल्टे हम कर देलियै रास्ता सब पाइ चीज- लेने छथिन ई आ उल्टे रास्ता हम कर देलियै सब चीज के समय जखन होय। पाइ लेलखिन 75 बेर दरवाजा पर जाथिन कनिया दिया ना दिया ना आ जखन दऽ देलियै अरे ले लिए हम तऽ काली देबो बिल्ली करबै भऽ ने। गेलियै ने रास्ता ने काटि देलियै रास्ता न काटि हम देलियै सु कतौ ना, शरम नहि कतौ होइ काज छै से जाइ छलहुँ हम। हैं? हमर पाइ दऽ देत हम एको बेर नहि टोकबै हमर पाइ दऽ देत हम नहि टोकबै बारहमा टोकनाइ हमर खराब लगै छै पाइ फेर हल्ला नहि करू पैसा 80 दऽ ना हम नहि टोकबै हमरा अरे तऽ कुछ लोक के जरूरी जनबै की जरूरी छै? अहाँ हमरा जनबै छियै जे केना नहि लाज हल्ला लगै करै छनि, चिचिया छै, लाज लगै चिचियेला से लाज नहि भऽ लगै जाय। छनि जे लोक जनतै तऽ पाइ दऽ देत नहि टोकबै नहि बजबै भऽ पाइ- गेलै पाइ- पाइ नहि, घोषणा काटे है। खतम कऽ देथुन एके बेर देबै पाइ, अगला महीना देबै पाइ तऽ अहाँके। कहिया देथिन अगला महीना आसन करै छी। करै ई 6 महीना से अगला महीना 2 महीना 4 महीना करै छथि हैं? हमर लड़का बाहर से पाइ नहि भेजलकै हन अच्छा। भेजतै पाइ अहाँ घर पहुँचा ओ, देब एक लड़का एकटा रुपया बाहर स्वीट जेतै तब बाहर गेल छै पाइ नहि देलखिन मालिक ओकरा ओही फोन भरोसे केने छलै हमर रखने लड़का छथिन रातिमे पैसा के। जे पापा एना एना नहि। बात है जे अगला महीना तक पाइ देतै तऽ अगला महीना तक जे छै अहाँ हम पाइ ओतेक नहि जानै छियै बुझलखिन घर बेचत घरारी बेचत अपने आप के बिकत लेकिन हमरा पैसा हमरा घर में सबके मोन खराब या तबियत खराब या सबके सर्दी मतलब खोखी पेट झड़ी 5,000 रुपया ला हम घर घरारी बेच दिए अपने आप के बेच लिए 5000 रुपया बड़ सस्ता छै तऽ दो ना दो लाबो त खै लाबो दो हमर पैसा लाबो तऽ चिचिया छी ढकल जानै छी छी ढकल ना लाज शरम नहि होइया लाज पति शरम। लाज कहाँ के बेसार में कहाँ के रहता रे पैसा हेतै ने तऽ मुँहमे कोसि दे पैसा के। मुँह में बुझलियै? पैसा ठुकि दे पैसा ठुकि दे, फिर लब लब करै छी। पैसा अगला महीना हम दऽ देब अहाँके, लेकिन बाजू नहि। जल्दी से जल्दी। अगिला महीना मिल जायत पाइ, हल्ला नहि करू। अगला महीना हमरा लब लब अभी करै छी। बड़ लाज क्या करै छी ला? ला निकाल पैसा ओ मंगल भैया बड़ा कालू ना जाए कहाँ काम पर जाइ छ हाँ लेट भर बहुत समय भऽ गेलै देखै छी हाँ हाँ कामे खाली कर न की करू कमेबै नहि तऽ खेबै कतऽ से हाँ खाली घरो परिवार तऽ है हाँ हाँ खेबे कर हमर कनिया तोरा ओतऽ गेल छलै तऽ तोहर कनिया मिलल रहे हाँ तऽ एते कमाइ खटाइ छ बाप एते पैसा जोगा जोगा के रखे लगानी लगाबे एगो घर नहि बना होइ है जे घर कैला बनेबै घर आइ निकालि बनबे करतै देखी लोकके रुपैआ रहैके चाही गाँव में मतलब तोरा एहन घर ककरो है टूटल भागल वर्षा होइ केना रहे सब कोई वएह में रहे छ मतलब आ पैसा के कोई कमी नहीं है तऽ घर नहीं देखी, हाँ घर लोक नहीं देखे है रुपैआ पैसा लोक देखे है रुपैआ पैसा रहता है निकालि कहियो घर बन जाइ है के देखा आँय? कते रुपैआ है आ घर रहता तऽ सब अपनो निचेन से रहब आ कनि कनि के कनिया कहै छलै हमरा कनिया के अरे ओकरा कहे दे ना ए। आदत है आदत है दोसर के सिहनता कर देता आ होता बताब तोरे कनिया के घर केहन है कोठा सोपा है केहन घर से आयल है अरे तू तो हमर ससुरारि में न है तऽ ससुरारि जब ओहन है तऽ अगर अकरो ससुरारि न ओहन देखत जहिया हाथे देखल जेतै अभी सुद पर रुपैआ लगबै छी हमर बाबू देखै छै 10 रुपया सैकड़ा लगबै आ मरि जब तब घर बनैया ने जहिया होतै तहिया देखल तोहर जेतै बाप के तऽ समझाबे है कोई तऽ ओकर गाड़िए बात दे हम कहलियै तू समझदारो होबा तोरा समझाबै छियै है, एहिमे समझदार के कोन बात है सबके अलग अलग अपन अपन सोच होइए ने अते- हमर सबके सोच कुछ अलग है ए, तऽ इएह सोच है कि टुटली मरैया में रह आ वएह में धमगिज्जर कर झगड़ा लड़ाई कर अच्छा आहो तऽ मारे किया छौ कहे घरो बनाबे तऽ बनबे ला तऽ मारबो करे छै अरे मारे छै एहि दुआरे कि जिद करे है कोई हम नहीं रहब नहिरा भागि जाब तऽ मारबे पिटबे भाग ना तऽ नहि एहन घर में के रहते किया नहीं रहते हमर माय एते दिन गुजर के हमरे आर के घर एहन है तै पर तऽ आँय? कहे और बनाओ हमर माय एते कष्ट काटि के घर में रहल है हाँ। पानी चुएत रहै छलै हमरा सबके हाँ। गोदी में रखने रहै छलै तऽ तोहर माय रहि सके है आ रहल है ना तै दुआरे आइ काल्हि के औरत नहि रहे है किया नहीं रहते जेहन देश हमहूँ तेहन बियाह देश केले तऽ रहै हमरो घर पड़तै। बनले कि नहि ओहो घर है इहो घर है तोहर सोच कुछ अलग हमर सोच कुछ अलग है एना ओनाहिते कर देबा रुपैआ वाला ना बनि जाइ एना है। करबा तऽ छोड़ि के भागियो जेतऽ तऽ भागि बुझलह जाउ ने। ओते दिनसँ कहै छलै आबै लए नहि गेलियै जा बुढ़िया अङ्गनामे नहि छै झुमका काकी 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 कनिया हँ गोर लगै छै बैसब खुश ने। रहू ठीक छी हँ ठीक छै। अरे एलियै तऽ काकी के खोजै लए बुझलियै हँ। लेकिन काकी तऽ छेबे नहि करथिन तब अहाँ भेंट भेली से कहू खाना बनबै छी खा के आ तीनू माइए धिए पुते रहै छी गायब भेल हमर घरोवला चलि जाइ छै काज पर आ बुढ़बो रहै छै अपना काजमे लागल आ बुढ़ियाके तऽ जनबे करै छै छिछियाइत रहै छै। अच्छा तऽ अहाँ कोनो अकेले काज छलै ने की हँ अहाँ अकेले घर अङ्गनामे रहै छियै सएह ने कनिया देखियौ तऽ ई घर केहन अछि तऽ घर बनेबै से ने एहिमे तऽ पानि हेतै तऽ पूरा खतम भऽ जेतै से कहू पहिले घरके हम मालिक छियै जे कहै छियै तऽ पैना घुमा घुमा मारैया हमरा सब जा अहाँ कहै छियै तऽ पेना घुमा घुमा कऽ मारैया ई कोनो खराब बात भेलै ई तऽ कोइ कहतै जे एहि घर बना गाँवमे कोन लिअ नहि जनै छै जे पाइ वाला आदमी हँ छै। पैसा छै बैंक बैलेंस कऽ कऽ तऽ पूरा सूद पर रुपैआ लगा लगा कऽ तऽ नेहाल केने सब छथिन बुझै से कहत पहिले कहली घर नीक जकाँ बना लेती पक्का कोठा के हँ। तऽ देखऽ मे सोफियनगर लगती की अपनो सुख देखैयोमे विलास लगतै आ सुखो करती से कहू पहिले ताहि लेल बुढ़बा बुढ़िया बुढ़िया तऽ तनिका मोनो डोलाबै छै बुढ़बा हमर घरवाला तऽ पैना भजैत रहै छै देखियौ तऽ जे नहि घर बने बियाह के बेरमे मड़बा पर हमरा बापके 50,000 जे कम रहै से कही कि बादमे बियाह होलाके बाद नहि देतौ बाबू तऽ लऽ ला, तऽ कर्जा उठा के तऽ हमरा बाप देलक ओकरा। आँय, एक रुपैआ तिलक दहेजमे तू नहि छोड़ले छै। अखन हम सुखो विलास करऽ से जाउ दीदी एतऽ। नहि देखियौ, तिलक देतै या नहि देतै ओ अलग बात छै। 50,000, अच्छा 50,000 चाही तऽ भेट जायत, लेकिन 10 रुपैए ब्याज लागत। हँ, जे घर अच्छा ठीक छै, साँझमे भेंट करू, 10 रुपए ब्याज लेब हम। देखियौ भैया कतऽ से एलखिन, ब्याजे के रुपैआ सूद पर जोड़ी, बुझलियै? की बात छै से कहू न माय से बात की रहतै। आयल छलियै काकी से भेंट करै लए, बुझलखिन? हँ, हँ। काकी तऽ नहि छथिन घरे तऽ हम गेल कनिया हेतै, कतहु गेल हेतै। हँ, तऽ कनिया छल तऽ कनिया से कुछ बतिया लेलियै। कथी रहतै से कहत, पहिले काज छलै काकी से, लेकिन काकी तऽ कनिया के की कहियै। हँ, तऽ नहि छै आ एगो चीज काका कहत, ई घर जे छनि से नीक लागै छनि। अखनो की कहै छथिन, 20 रुपैआ सैकड़ा देबै, 10 रुपैआ सैकड़ा देबै, आ घर बना लेथिन तऽ आबि जाय पानी हेतनि तऽ देह पर टोप टप चूतन तऽ नीक लागतनि। एलिबस्टरो दऽ देथुन एहि हँ, घर तोरा पर। तऽ पक्का के घर छ ने? देलखिन? हँ, हमरा तऽ अछि पक्का के घर। तऽ चुअ लगतै ने तऽ सब कोइ जाकऽ तोरे घर में सुति रहबा जाकऽ। आ पाइ जे सूद पर लगबै आँय? छथिन सेहो हमरा नहीं दऽ नहीं दिअ तोरे उठा कऽ। हाँ, तऽ बुझलखिन? तोरे घर में जाकऽ सुतबा पैसा जे सब सूद पर प्राणी। लगेने छथिन से हाँ। बैंक बैलेंस उठा कऽ हमरा घरे दऽ एथिन तऽ हम पूरा सुख करऽ देबनि ओहि हाँ, तऽ घरमे। देबऽ ब्याज देबऽ तऽ किया नहि देबऽ? हम तोरा किया 5 ब्याज टके देबऽ। हमरा नहि ओ ब्याज अहाँ से पाइ मंगे लए आब हम। हमरा कहलकै जे हमरा ओहिठाम आबि कऽ हमरा पुतहु के घर देखियौ ने। घर देखियौ, ए पेटमे लोक नूनो भात रुपैआ खाइ छै लेकिन ने घर घर बनि बनि जेतै। बुझलियै जे नून भात खाइ छै तऽ केओ नहि देखै छै, हाँ। लेकिन ई 10टा लोक हाँ, तऽ जा ने, देखै छै, देखबह ने बुझलियै? तू। आ तहिया तहिया नहीं, नहीं, तऽ तू देखबह ने, पैसा। तू देखबह ने, तू देखबह ने। हम कथी देखेबै? सारा पर लेने जायब उठा उठा कऽ। कर्जा पैसा लऽ कऽ छहर बाहर करऽ ने। बेटा लऽ कऽ, कर्जा लऽ कऽ किया? घर नहीं कमाइ सँ बनलै, करै छी, घर नहीं कमाइ सँ। बनेथिन, हिनके घर में जाइ छनि रहै लए। हाँ, पलंग तोड़ै लए जाइ छनि। गे बाप रे बाप, आदत कनिको नहि छोड़बहक। आब हिन कहथिन कि हम ही कहलियै है? एकरा तऽ हिनकर आदत भूल कनिको नहि छोड़बहक। हिनकर भूल घर में छै बाबू। बजा बजा के अंगना में घर के खिधांस करै छह। हम कहाँ हैं? बजेने छलियै? घर में खिधांस गे, नहीं, बाप रे है, बाप रे बाप रे है? बाप। घर में बजा बजा कऽ हैं? बुढ़िया के खोजे आयल छलियै हम, किया बजे? बुढ़िया के खोजे आयल छलैया। लोग तऽ अपने घर देख के थूक धरे छै तऽ हमरा सबके हम जहिया- कहाँ फिरै छी। दिए तोरा दै छौ थूक, तोरा दै छौ थूक आबि कऽ। हिनके थूक दै हैं? छै तऽ हमरा नहि हे, देखैया। थूक दै छै ने तऽ हम एना कऽ चाटि लै छियै आओर किछो हैं? हिनी चाटत, हिनके मुबारक होई थूक। एते पाइ कौड़ी रहलो के बाद कहै छै जे थूक चाटियो लै छियै तऽ सास सब अबै छै हमरे लग रुपैआ देखलै ने बात करै छलै। तऽ घर 10 दुआर रुपैआ एहन बना 50,000 देबै, 10 रुपए ब्याज लेबै। तऽ घर दुआर बना लेत ने जे लोग बैसबो करतनि चारि गो तऽ नाम लेतनि। घर दुआर बना ल, घर दुआर बना ल, घर बना देबो तो पाइ देतै गे? हैं? घर पाइ देतै? ना, सुख हैं? नहि करतै। आ रुपैआ के रुपैआ कमाइ छियै। मरथिन तऽ लऽ दैहे चचरी पर। लऽ दै जेबै। बटुआ ढोलैत जतनि चीरा पर। बेसी बजा तऽ मुँहमे हुरै खेत वाला छी हम। आइ गेलौ कतऽ? ए कतऽ छियै? हमहूँ किछो नहि करब। ए दरभंगा वाली साउस कतऽ गेलौ? हम की जानी गेली, लगाली तसरा गेल होती बुढ़िया। मुँहमे जे बेसी करेंट छ ने, हाँ, हम करेंट के हम कैंची लऽ कऽ काटि देबऽ। हम लगानी लगबै लए सरद भाई। घरमे बैसा बैसा कऽ सबके घर बना दिअ। एहन कंजूसा के घर में बियाह दान हमर कऽ देलक जे हमरा बापो महतारी से एको रुपैआ नहि दहेज में के छोड़ले रहे आ पक्का कोटा के घर। चाची, कुशल छियै? हँ, ठीक छियै। ओ चा कहलहुँ जे अभी तऽ घर उर किया ने बनबै छियै? की कहूँ बौआ, हमरा तऽ माथा नहि काम करैया। देखबे करै छी हमर घरवाला केहन छै, बाते नहि समझै छथिन। लगानी भिरानी करै छथिन आ कहै छियै घर बनबै लए तऽ एक सए गारि दिअ लगै छै। ओहि खातिर हमर पुतहुओ जे छै से घरमे एतेक अथी करै छै आ तेहने हमर बेटो भऽ गेलै। नहि कहै छै कहावतमे जे जेहने बाप तेहने बेटा? की करी, हमर बेटो नहि समझै ओ छै। तहिना हमर करैया। घर। आब बताउ, हँ। कनिया मनिया है केना रखै छी अहाँ सब? बरसात आबि रहल हन, आ बताउ की केना कहै अहाँ छी, सब रहबै? कहलियै जे देखियौ, अपना दुनू प्राणी जेना भेलै तेना जीवन काटि लेलियै। आब लोक बेटी पुतोह अयलै हन तऽ कर्जो महाजन कऽ कऽ आ जे किछु अपनो पैसा यऽ सब लऽ दऽ कऽ आ जतऽ लगानी भिरानी करै छै सब असूल कऽ घर नीकसँ बना नीकसँ लिअ। बना लिअ। तऽ एकदम हमर मर्दबा कहै छै जे नहि गे मौगी, घर कोनो पैसा दिएतै? आ पैसा लगबै छै तऽ सूदके सूद, तकर सूद डर सूद दियै छै। अहाँ सुइधो पर लगाउ, भगवान अहाँ कमी नहि देने है, लेकिन 5 गो अहाँ जे घर बनि जेतै ओहिमे नीक से रहबै, दूगो कर कुटुम जेतै, दूगो बौआ, गेस्ट हमरा जेतै। हमरा घरमे मौगीके बात नहि चलै छै। अगर अहाँके मिलत हमर घरवला चाहे हमर बेटे तऽ कनि समझेबै, की करी। देखियौ, मिलथिन तऽ हमहूँ समझेबै, बाकी तऽ अहाँ तऽ कहिते छियै अगर हँ, नहि तऽ मानत। कनि देख। जबरदस्ती लोक अङ्गना जेतै तऽ लोक झगड़ा करतै। यौ यौ, की भेल? अहीँके खोजै छली। हमरा? बुझलियै? हँ। कथी ले? कथी लए खोजै छली? देखियौ, गेलियै अहाँ घरे, बुझलियै? तऽ काकीके खोजै लए गेलियै तऽ काकी तऽ नहि छलखिन, तऽ भेट भेलै कनिआँ। तऽ जे काम छलै से तऽ काकीके कहितियै ने, कनिआँ मनिआँके कहि कऽ की करतियै से कहू पहिले। लेकिन तैयो कहलकै कनिआँ बैठै लए, तऽ बैसि रहलियै कनि देर। तऽ देखियौ, घर जे अहाँके टूटल छै से तऽ सब देखै छै, अहूँ देखै छियै, हमहूँ देखै छियै, सब देखै छै। से की कहू, कहलियनि जे कनिआँ घर नहि बना लेबै? कक्का कतऽ दिनसँ अबै छलखिन जे 20 रुपैआ सूदिपर लगायब, 10 रुपैआ सूदिपर लगायब, ककरोसँ बतियाइ छलखिन। अपन हमरा कहै छथिन जे तू जे कहै छह हमरा आइ जे बतियाइ लए आयल हक, से किया आयल हक बतियाइ लए? एगो चीज कहू बौआ, आइ हमरे घरे जेबै अहाँ, हमरा घरमे जे कोनो चीज देखबै तऽ नहि कहबै देखियौ एना नहि एना ई चीज एना अछि, तऽ एहि लए झगड़ा करबै? से पहिले कहू। झगड़ा नहि करबै, लेकिन मान के चलू कि हमर टूटल मरैया है, चाहे फूसे के घर है, चाहे झोपड़ी के घर है, तऽ अहाँके घर में तऽ हमसब नहि जाइ छी दिन कटे लए। एगो चीज सुनू, दिन दिन हमरा घरे अच्छा, अहाँके घर में तऽ नहि ने हम सब प्राणी सब जाइ छी सुते पड़े ला, खाय पिए ला? हम तऽ झोपड़िए में हम सब दिन काटै छी। हमर बात सुनू ने, हमरा घरे नहि जाइ छियै सुते पड़े ला तऽ हम नहि कहली हन जे हमरा घरे, लेकिन देखियौ काका के बूढ़ भऽ गेलखिन, हुनकर दिमाग सठिया गेलै। अहूँ ओहने पढ़ल लिखल भऽ कऽ पढ़ल लिखल नहि तऽ ओहने जे हेबै, जेहने हमर बाप है, जेहन हमर बाप के सोच है तेहने हमरो सोच है, बुझलियै ने? हम बापे के अथी पर चलै छियै, ओकरे दिमाग से चलै छियै। आइ हमर बाप रुपैआ वाला केना बदले? अच्छा, रुपया जोगा जोगा के रखल के तब ने, भले फूस के घर है लेकिन रुपया के कमी है। 10 रुपया सैकड़ा ब्याज पर लगबै छियै। अच्छा, हाँ, तऽ 10 रुपया सैकड़ा लगाबै छियै तऽ सैकड़ा रुपया नहि काम देत। पेट में नून भात खाए है से केओ नहि देखै छै, लेकिन घर 10 आदमी, कपड़ा 10 आदमी किया पहिरबै? अरे घर कथी अभी खैते? गांव समाज में के खैते? कहियो घर बेचे, कहियो घरारी बेचे, सबके खरीद लेबै खरे खरे। घर बेचे? खरीद लेबै, बेचब अहाँ अपन घर? हम किया बेचब अपन घर? हम तऽ देखै छियै पोखरिया पाटन पीट दै छियै अपना घरे, अपना टेट से कमा कऽ। देखियौ, अपना घर में नमक रोटी खाइ छी, फूस के घर में रहै छी। हमरा अगना घर अहाँ नहि जायल करू। हमरा साथे हमरा बहू के सिखायल पढ़ायल नहि करू। बाबू अछि तेने, माय अछि तेने, अहाँ छी, एकटा कनिया मनुख अछि घर में। कनिया मनुख है घर, हमरा अगना घर नहि गेल करू जे कहि देलू। नहि जायल करू कहै छै, उल्टा सीधा बात बाजैत रहै छी। हम किया जाब? केकरो हगे ला जेबै? दूरा पे मुतला जाब, हगे ला जेबै? बकवास के नहि। ओकरा लग 10 10। ओ काका, घंटी काका। हाँ। ए मंगल मिलल रहा हमरा, काम करे जाइ छलै तऽ मिलले रहे। हाँ हाँ। तऽ ओकरा हम कहलियै, तू तऽ बुझ अभी धिये पुता है, हमर बाते नहि मनलक कहे। की की छलै जे नहि मानलको बात? अहाँ हाँ, गाँवमे एहन तोरा एहन घर ककरो है? आँय, एक नंबर के झोपड़ी पहिलो छला, अखनियो है, आ पैसा के कोई कमी नहीं। आँय, नहि। लगानी लगबै छ, लेकिन इएह बात हम मंगला के कहलियै तऽ मंगला नहि मानलकै। हम कहलियै तू समझदार छ, बढ़िया बुझि जेबह बात के। आ एक नंबर गरीबा, मतलब गरीब होके गुजरि रहल छ तू, से तोरा नीक लगे है? तोहर घर कथी के छौ? हमर तऽ कोठा के घर है। कोठा के छौ? हाँ। आ केना बनलो? कमा कमा के बाप बनेलके। बाप बना के? हाँ। तऽ बाप से जाके पुछिहे कि बाबू हो, ई घर जे हमरा कोठा बनेल ह तऽ कतऽ से रुपैआ एलै रे साले? कमा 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 के रुपया ऐ, रहै, तोरा जगह सूद पर नहि ले। ना। हैं। बाप के जाकर पूछिए, ए 5 लाख रुपैआ, हाँ, 5 टके सूद पर देने छलियौ, हाँ, अखन तक पाइ बाकिए छौ। सार कोठा वाला रे, हमरे रुपैआ लगा कोठा वाला कहबै छै। जरा सूद पर लेने है तऽ हमरा तऽ ई पता हो नहि है कि हमर बाबू हाँ, रुपया तऽ लेने पहिने है। पता कऽ लेल करबौ रे, आ तकरा बाद जे छै हैं। ककरो पर आंगर उठाबी। आ घर बनेबै ने आ तऽ देखबै गौआँ सब सबटा। हाँ, मरि जइहऽ तब, पाँच मरि तल्ला जइहऽ तब बनेबै। घर बनैहऽ। हैं, रुपैआ के जरूर होइ छै तऽ हमरा एहिठाम अबै छै दरवाजा के माटि नोचै लए। रुपया ककरो कोई के जरूरी भऽ जो जाइ ने, जो ने। जो की हाँ। तऽ इएह कहै छै, आब सुनै छै हाँ। घर में ड्रामा चलि करैत अबौ रहै छै, तोरे पुतोहु घर के में मारै रहै लए। छौ। नहि होइ छै नीक ककरो के हाथ सुनत की? की देखथुन, गाँव घरमे जे ककरो कोनो चीज कोइ देखै छै तऽ उचित अनुचित जरूर कहै हाँ छै। तू तऽ कहबे करे है जे। बुझलखिन? गेल छलियै ओकरा ओ घंटी काका नहि छै, ओकरा घरे गेल छलियै। घरे जे गेल छलियै से घर बुढ़वाके तऽ देखै छियै सूद पर सूद रुपैआके छिद्दी के छिद्दी निकालै छै। बड्ड लगानी लगै एहन छै। कंजूस छै। हँ, आ घर जे एहन टूटल छै से घर पर एकटा एलिबेस्टरो जे धऽ देतै। गेलियै हन अङ्गना तऽ नजर पड़ि गेल। से जे कहलियै कनिआँके जे कनिआँ घर नहि बनेबै, तऽ कहै छै हमर हाथ जुत छै। तऽ ई बात तऽ ठीके कहलकै हन, बुढ़वा ने बनेतै, बुढ़वा बुढ़वा ने ने करतै जे करतै से। ओतऽसँ बुढ़वा झगड़ा केलकै हन। आ तखन जे एलियै हन तऽ मंगला भेट भेलै हन, तऽ मंगलाके कहलियै हन जे बौआ यौ, पुरना जमानाके बाबू ख्यालके लोक छथि, हाँ, आँय, हाँ। बूढ़ सूढ़ छथिन, लेकिन अहाँ तऽ आबक जमानाके लोक छी, से पेटमे की खाइ छै नून भात से केओ नहि देखै छै। हाँ, हाँ, लेकिन बात है। कपड़ा आ घर दुआर 10 लोग देखे 10 लोग देखे। हैं से पहिले कहू आ से जे कहलियै तऽ मंगला की कहै छै हम बाबुए दिमाग लऽ कऽ चलै छियै आइ हमर बाबू पाइ रखलकै तब ने सुइ दऽ सुइ देतै अहाँ घर बेचब घरारी हम किया घर बेचब हम किया घरारी बेचब बेचब ओ घर घरारी आ ओ पाइ बैंक बैलेंस कऽ लियौ मतलब बाप बेटा बुझलियै? तहिना भेलै हैं जेहने बाप छै तेहने बेटा छै बाप नमरी तऽ बेटा 10 नमरी 10 नमरी की 2 हैं? नमरी जे कहै छै से छियै बुझलखिन वएह ने कहलहुँ आब ओकर नीक बात भेलै उल्टे अहाँके झाड़े लगल आँय? झाड़ा आइ- लागल कि मंगलो लड़ाई करऽ लगल छै घर घरारी बेचू अहाँ ले पाइ 10 रुपैआ हम किया लेब हाँ, ओकरा से बताउ। पाइ हमरा भगवान अपना कोनो चीजके कमी देने छै जे ओकरा समझ 10 रुपैआ लै ला आइ 20 काल्हि रुपैआ युग नहि छै किनको नीक बात कहबै नीक रास्ता देखेबै अहाँके उल्टे बरसि जायत ते लऽ ओ के तऽ छेबे करै ते लऽ के कहनाइए छोड़ि दियौ एहि दुआरे तऽ अङ्गनो घर नहि देखै छियै केओ एकरा अङ्गना घर जाइ छै तेहन मुठोर छै तेहने माय छै तेहने बाप छै तेहने बेटा छै तीनू छै एके रंग तऽ सब संगे हरदम लगानी खाली ओसलैत रहै छै तऽ ई आ छितिर सुनै छै के कि पैसा 10 रुपए निकालतै लगबै 10 रुपए सैकड़ा आब बताउ देखियौ, 10 रुपए आ 10 रुपया 20 रुपया कहै छै हे काका काम छै कनि जाइ ये ललमुनिया काकी की बौआ बड़ा धरफड़ायल जाइ छी कनि सुनू सुनू अहाँ से एगो बातो करबाक है कथी अहाँके बेटा जाइ छल काम पर ओकरो मिललिए ओकरो समझलिए ओहो नहि समझले कथी समझ काका मिलले घंटी काका की समझलिए ए घर दुआर जे अहाँके एहन टूटल पड़ल है ओहि लए अहाँ आरके एको रत्ती चाक फिक्र नहि है की कहै छी बौआ अपना घरो वाला के समझाबै छियै जे हँ। की करबै घर दुआर बना लिअ तऽ जेहने बाप छै तेहने बेटा छै खाली ओना रुपैया कहलियै, लगबे है लगानी पर की उलहन दैत करियै, रहे ओना कि के ई ले समझेलियै ले यौ, उ ले अपना ले दुनू प्राणी के जेना दिन गुजर कटि गेलै आ ओहिके लग जे छै से आब पुतहु आयल पुतहु लए आब नीक घर उर बना लिअ इएह जेना तऽ हम मंगलो के कहलियै कि तोहर माय छलो तऽ गुजारा कऽ लेल कहलियै घरवाली नहि करतौ नहि मानै छै यौ की करियै लगानी भिरानी वाला पैसा छलै कहलियै उ वाला लऽ कऽ आ कुछ लइयो दो आर कऽ जे एगो घर बना लिअ बताउ, आ जे ओहि घर ककरो है खातिर हमर गाँवमे? पुतहुओ जे छै से घरमे दिन राति जे से कहि रहल छै ओहि लए बा मारि पीट गंजन होइ छै हम की करियै नहि समझै छै बौआ हमर आ घर का वाला दिन नहि पुतहु कहे तऽ मारे है बेटा घरवाला मारे है पुतहु के कहलहुँ की अगर अहाँके मिलत ने हमर घर वाला हाँ। तऽ के नीकसँ समझेबै हमरा बेटो ए उ बुढ़वा समझे वाला है हमरा गाड़ी बात देलक हन बुढ़वा मिलल छल तऽ हम कहलियै अहें से मिलाबे संजोग से मिलियो गेलियै हमर बात हमरा घर में मौगी के बात नहीं चले छै बौआ के मिलत के कहब ओनाहिते गुजारा करू उएह में चाचा प्रणाम बाप रे। प्रणाम प्रणाम तेना अहाँ आब तऽ लोको के नहि चिन्है छै अहाँ आँय पैसा भऽ जाइ है ने तऽ लोकके चिन्हनाइ भूलि जाइ हाँ तऽ पैसा होइ छै हाँ तऽ लोकके चिन्हनाइ तऽ ठीके भूलि जाइ छै जे कहिया, आँय? हाँ। लोकके जरूरी होइ छै तखन हमरा खोजै छै कहऽ की चाहै छै अरे से कह कहऽ ने। की चाहब आँय? अहाँ तऽ एते पैसा वाला भऽ के हाँ दू हाथ जे घर बनेबै हाँ से नहि बनायल पार लगे है दू आदमी अहाँ तऽ जे जायत अहाँके दरवाजा पर हाँ, हाँ। से अहाँके बैसै के जगह नहि है हाँ, तऽ नहि दूगो एतै। कुर्सी नहि रखने छियै हाँ तऽ अहाँ। हमरा एहिठाम नहि हेतै रौ आँय? हैं? मरबै तऽ सारा हम नहि लऽ के चलि जायब सब पैसा बुझलियै हाँ सब कुछ जहिना आयल छलियै लंगे हाँ, तऽ कोइ आ नहि। लंगे चलि हाँ, जेबै तऽ सुन आ सब रहत कोठी नहि, पर ध्यान नहि, नहि। लोक एहिठाम लऽ। राखि कऽ जाइ छै हम जे जेबै ने हाँ, तऽ लऽ के तऽ जेबै। सभटा रुपैआ लऽ कऽ जेबै आ हाँ। तोर मरबै ने हाँ। तऽ तू रहिया जरबा कालमे देखिए हाँ। केना पैसा लऽ कऽ पैसा जाइ लऽ छियै के, से देखबे करब रे बुझलहो? सभटा के हमरे घर दिस ध्यान हैं? छौ ध्यान हैं? हम तऽ पूरा गाँवके पैत रखने छी बुझली ने एहि गाममे जखन ककरो मुसीबत अबै छै ने तऽ दौड़ल हमरे लगल ताहि समय नहि कहै छै कि दस टूटल टका अहाँ दै घर छियै वाला सुनू हाँ। 10 टका दै छियै दै छियै ने आ रे। कल्पा कल्पा के पाइ लै छियै लोक से आँय? अहाँ तऽ बुझलियै? देबै तऽ लेबै ने आँय? देबै तऽ लेबै घर एगो किया रुपैआ नहि सूद नहि बनबै छोड़ै छियै? छियै पिलुआ बाप से फड़त जा- पिलुआ फड़त ए, पिलुआ फड़त हाँ बाप से बुझलियै? जाके पूछी ना हम की हैं? पूछबै पिलुआ फड़ि जायत गाम में के हेतै हन रौ जे हमर कर्जा नहि खेने हेतै कर्जा खेने कर्ज नानी खोर लोक खाय कर्जा वाला के खेने। बेटा हमरा उपदेश दैया बाप से जाके पूछी ना हम की पूछबै हैं? बाप से बाप से हमर जाके बाप पूछी नहि ना अहाँसँ कर्जा लेने हैं, यऽ। कि जखन मोन बुझलियै? खराब छल ओ हॉस्पिटल में हाँ। जे भर्ती करेने छली हाँ। तऽ हमरे से पाइ लऽ के जान बचेने तऽ छल जान बना फ्री में नहि केने छलियै हाँ, नहि केने हैं? छलियै या तुरंत पाइ लेलियै तऽ हमरा घर दिस क्या ध्यान छौ है, तऽ ध्यान नहि है तऽ अहाँके नहि देखल जाय तें कहै छी नहि देखल हैं? जाइए। पुतहु हिनका- छतरी लऽ कऽ हाँ, तऽ आयल, रहतै पानि होइत रहै, नहि। आ घर के हैं? छत्ता लगा के रहबे बैठल करतै। रहै, हैं? ए खिचड़ी बनै है तऽ कहलक हे दालि नहि दी है अगबे अथी हल्दी दऽ कऽ उसैन दिया कऽ लिहा खिचड़ी हाँ तऽ तोरा एहिठाम जाइ छियौ खाइ लए तरुआ भगरुआ तोरा एहिठाम तरुआ, मांगे लए भगरुआ। गेलियौ रे मांगे लए गेलियौ आँय रे देखी ना हमर कपड़ा देखी अपना देखी ने कपड़ा कहलकै जे कहलकै जे सब गाँव घरमे हमरा एकदम अथी केने ए कहाँ गेलही खाना बनि गेलै खिचड़ी के अधन धले छियै बाप रे बाप फेर खिचड़ी बनेलकै बाबू एतै तऽ फेर गोस्सेतै कहलकै छल कि मर सटकी बना दै लए आँय या खिचड़ीमे दालि नहि लगै है फेर तू दालि तू खर्चा कऽ देली बाबू एतै तऽ फेर गोसेतै हे बाप भगवान रे। सब दिन मरसटकी सब दिन मरसटकी हमरो तऽ नैहरा में कहियो नहीं मरसटकी खेले रही ज्ञान हाइते ने पाइ वाला लोक बनि जाइ है खिचड़ियो खाइ तऽ ओहिमे एक करछुल घी में रख देबै हम घी खेबी आ फेर चर्बी मोट भऽ जेतै तऽ की करबी रे रोटी में तऽ कहियो तेल लागल भेटबे नहीं करिया घी खियबै छै तो हमरा कंजूस हा करके बाप रे, नैहरा फेर ई झगड़ा करते नहीं करैत पहुंचेबै से खा कथी करबी नहीं जाके की करबी हम कहलियै ना जब तक घर दुआर नीक जकाँ बनतौ नहीं घर नहीं बनतै चुपचाप भात आ चोखा खो आ पड़ल रह तऽ मरसटकी बनो आ खो पड़ल रह मरसटकी आ नौटंकी जादे तमाशा नहीं कयल कर जे कहि देली हन मर बहुत तोरा देखने जाइ छौ दिन राति रे कथी भेलै तू तऽ जानै छी कि दिन राति घरमे मरसटकी बनै है तऽ फेर खिचड़ी बना देलकौ हन चुप खिचड़ी बना देलकै खिचड़ी बना देलकै तऽ की भेलै रे आँय सब दिना मरसटकिए खैतै आ सब दिना एहने घरमे रहतै कनिया जे बात कहै छै से ठीक कहै छै कनिया के बात पर दुनू बाप बेटा नहि चलि रहल छै लोक लोक भरि गाँव के लोक हमरा सब कहे कुछ दही कहि रहल लोक के छै। कथी कथी के गांव के लोग कथी कहते कनिया जे कहब तूहू एकर पैसे लड़े लगली ही पक्ष नहि कनिया जायज बात कहै छै कहै छै खिचड़ी में हल्दी लगै छै दाल लगै छै केना नहि लगतै ओहिमे खिचड़ी में तऽ हरदी लगबे करै छै दादी, दालि की लगबे बात छै करै रे छै, बे मसाला लगबे जखन अबै छी घरमे देखै छी अठा बजर होइते रहै छै आब की भेलै रे मर्दाबा तोरा खातिर होइ छौ जेहने बाप तेहने बेटा रहबै जेहने किया घर नहि? तेहने आंगन सीख एना लेके कते बाप दिना? पर गेल छियै बाप के सोच पर चलै छियै दोसर के सोच पर नहि चलै छियै बात की छै से कहबै हमरा बात ई छै जे कनिया आइ खिचड़ी बना देलकै तऽ कहै छै जे खिचड़ी सब दिन मर सटकी बनै छै ताहिमे हरदी किया तऽ ओहिमे तऽ हरदी पड़बे करतै मर मसाला पड़बे करतै दालि पड़बे करतै तब ने खिचड़ी बनतै आ गई आँय? गई तोरो देखै छी अब जी हेते टा भेल जाइ छै हां आँय? आइ देखा उहो सपोर्ट करे लगल हन ओकर हैं बाप ओहिठाम से जे आयल छलही आँय तऽ हमरा लग एकोटा रुपैआ छलै आइ रुपैआ वाला कहबै छियै सब दिन आँय? जे छै से आ सुन रुपैआ ना करैत रहऽ, लगान भिनानी करैत आ रहऽ। ई जे 5000 के साड़ी ई गहना जेवर ई बाप के घर से नहीं छौ हमरे कमेलहा रुपैआ से छै आँय? सुनू हमरा बेटा जे कहै छौ तऽ खराब लगै छौ सुनू अहाँ जे घर छै से एकटा कहै छै, बनाइए देखू ने। अगर एक कर कमे खाय ला देम अगर हमरा गुदरिये पेन्हऽ पड़े लेकिन घर बनतै तब नहीं बनतै घर के बुझली घर नहीं बनतै बच्चा कठवा तऽ एहने घर में रहबै हाँ सब इहे घर में दिना, रहबै आँय? बाबू कल एक आदमी कहलखिन 1 लाख रुपया दै ला कने मैया के 15 मैया रुपये सेकरा कहलियन सूद पर लगे लगेबै कहि देली हाँ 15 रुपये सेकरा बाप बेटा हाँ हमरा एकदम से आब हमरा बुझाइया बढ़िया से हमर एना के एना एना के पीठ ठोकले टाटी बा से तनी मुड़ी मचरातै ने घर रहते रहे अब हमरा बजरा से किछु नहीं हुआ वाला छै ककरो कोनो फर्के नहीं पड़ै छै अब हम नैहरा जाय के तैयारी करै छी खूब सूद ब्याज पे लागो सरदुआ दुनू बाप बेटा आ मरिहा तऽ लऽ के जइहे मोदरा गे जब उ नैहरा चलि जेतै तऽ हम केला रहबै दुनू बाप बेटा रह आ ठोकैत रह रोटी आज रह हमहूँ आब जायल रहल छी चलू कनिया अहूँ निकलि जाउ हमहूँ निकलि जाइ छी रहतै बाप बेटा एकदम लगानी भिरानी करैत रहतै आ चलतै जब हमहूँ दुनू जाइ छी। सास पुतोह एक पेट कर हे रुकू ने ये देखी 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 हे रुकू ने ये हाँ बाबू हे हे रुकू देख हे भगवान नहीं रुकलै चलि गेलै हैं अब कतऽ तक हम ओकरा पछोड़ करियै कता तक जे बा दुनू एक पेट कऽ लेलकै बौआ। आब तऽ बुझाय घर बनाबही पड़तै तोरो लोक सब कहै छौ हमरो कहै छै की करबी जकरा कहने छी ने ओकरा मना कऽ दही जे पाइ अखन नहि छै बुझली ने आब जा दही घरे बना दै छियै सुन ना हाँ तऽ जाना गद्दी पर बालू सिमटी वाला तर हाँ आ कहिया कि बालू सिमटी गिट्टी सब से गिरा देतै कन आ सएह ईटो ने। भट्ठा वाला से बात कऽ लह सबसे पहिले घरे बनाबा तकर बादे कुछो करिहा आ कनिया के कहुना कऽ के मना कऽ ला हाँ, मना करै घर छै। के लक्ष्मी छै ने कहुना रहो ये हैं? आब घर बना दे बाहर निकलू की कहलिए घर बना दे मजाक करै छै मनसा तू हमरा से मजाक नहि गेलै हन बाबू के कहि देली हन हमर शपथ अहाँ क्रिया कहै छी घर बना दे माय खूब छत पर चढ़ चढ़ के हम पथार सुखबै ठीक छै खाना बना दै छी की ठीक है बना पैर हाथ धोली हाँ हाँ धो लै छी